नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबर में अपने सबके स्वागत अछि। मॉडल खबर एकटा अभियान के रूप में राजदेवी पूजा के लऽ रहल अछि। राजदेवी के मंदिरक संत महंत के मात्र नहीं, युवा क्लब सबके सेहो हमसब एहिमे स्थान दऽ रहल छी, हुनकर सबके बात राखि रहल छी। ओ सब केना एते भव्य दुर्गा पूजा सम्पन्न करै छथि, ई कम चुनौतीपूर्ण नहि छै। 16-16 हजार छागर कटाइ छै। एकर बाद लाखों व्यक्ति भरि भोरसँ लऽ कऽ साँझ तक प्रसादी चढ़बिते रहै छै। भजन संध्यामे ततबे भीड़। ई केना मैनेज होइ छै, बहुतो अनुसंधानकर्ता सबके लेल एकटा अनुसंधानके विषय भऽ सकै छै। तऽ किया नहि हमसब हुनका सबसँ ओ अनुसंधान बुझी या जे बुझी हुनका सबसँ बात कर रहल छी। तऽ सबसँ पहिने धर्मेंद्र जी, मॉडल खबर में मॉडल संवाद में अपने के बहुत बहुत स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद सुजीत जी। धर्मेंद्र जी, अहूँके तऽ व्यस्तता एखन बेसिए हेतै, चूँकि आब अहाँ होटल व्यवसायी छी तऽ ओ एकटा अलग पक्ष छै, लेकिन एखन क्लब के दायित्व तऽ सेहो छै। स्वाभाविक रूपसँ पूर्व अध्यक्ष सबके कनि कम दायित्व रहै छै कि ओकरो सबके समय देबहे पड़ै छै? नहि, टाइम समय तऽ देबहे पड़तै, कैलाकि ई तऽ एगो गौरवके चीज है ना। हमरा सबके लागि एगो बहुत बड़का अवसर रही, ई एगो चैलेंजिंग विषय रही, वही से हमर सबके पहचान बनलै जनकपुरमे। तऽ की है कि काल्हि अगर सक्सेस नहि भेलै तऽ हमहूँ सब फेल्योर भऽ जेबै। ताहि लए केना सक्सेस होतै ई कार्यक्रम, ताहिमे हमसब 1 महीना पहिलेसँ लागल रहै छी। अच्छा, 1 महीनासँ चलै जी। छै? एक महीनामे की सब होइ छै? 1 महीना पहिलेसँ प्लानिंग करे पड़ी अहाँके, आब कतऽसँ पंडाल लेबै, कतऽसँ बिजली लेबै, आ विगत सालसँ केना बढ़िआँ होतै, हँ कोन डेकोरेशन करलासँ आओर अच्छा होतै, जे फेरो दोबारा नहि होइ ओ चीज, एकेटा चीज डबल नहि भऽ जाइ। अच्छा, ओ सब एहि साल 10वीं में जे डेकोरेशन रहतै से सेम टू सेम नहि होइ, चेंज करे पड़ी। ओ चेंज होइ से तऽ अट्रैक्शन है, वही लागि तऽ लोग बाहर से एहिठाम अभी गाँव से अहाँके जन नेपालके आरो विभिन्न अहाँके शहर सबसँ अभी लोग देखे, देश विदेश से लोग देखत रही। तऽ आइ ओ सजावटेके कारण देख रहल छै। आइ सजावट एते नीक रहै, मनमोहक रहै कि लोग तऽ ओहि पर मोहित होके लोग चलि अबै छै। तऽ अहाँके हम देखै छियै एकदम साँझ खन के जेना बुझाइ छै जे कोनो दोसर शहर चलि एलहुँ, जनकपुर जकाँ बुझेबे नहि करै छै। एते बढ़िआँ लाइटिंगके व्यवस्था छै। ई सब कतऽसँ अनै छी ई सब? देखियौ, प्रायः जस तऽ भारतेसँ लाबे पड़ी, कैलाकि अपना सब नेपालमे बहुत सारा चीज न है, आ भारतमे तऽ अपग्रेड सब होइत रहलक, नया चीज सब अवसर सब मिलत रही। ओहिठाम बड़का बड़का दुर्गा पूजा, गणपति पूजा, तऽ ओ सब हमहूँ सब देखली सोशल मीडियामे, तऽ ई कहाँ से बनेलै, कतऽसँ करलै, तऽ ओहि हिसाबसँ हमसब कॉन्टैक्ट करली आ ओकरा सबके लेली। अच्छा, जनकपुरमे व्यवसायी सब आखिर लाइटिंगके तऽ एतो होइ छै, ओ सब किया नहि ध्यान दऽ पबै छै कामके अभावमे? कामोके अभाव आ मैन पावरके समस्या है मेन। अहाँके जे लेबर अहाँके मजदूर इंडियामे 200 रुपया आईसी में मिल जायत, जे एहिठाम अहाँके 1500 दियौ तऽ काज नहि करतै, कैलाकि मैन पावरके समस्या। ई सब विदेश चलि गेल छै, एहिठाम लोग ओहि किस्मके काम करला चाही नहि। तऽ ई समस्या करे लागि एहूठामके लोग चाहोक तऽ करि सकैए। इलेक्ट्रिशियन सब अहाँके शादी विवाहमे करी, नीके करी, कोनो खराब नहि रही, मगर ई 10 दिनके कार्यक्रम है, ताहि लागि बहुत ज़्यादा एहिमे एनर्जी समय सब देबे पड़ी, टाइम लगी, लेबर ज़्यादा लगी, तऽ हुनका सबके भऽ सकै कि ओ बेनिफिटो नहि बुझाइ, ओहि हिसाबसँ लेबर कॉस्टेमे बेसी पैसा चलि जायत, ताहि लागि ओ सब नहि कर पबै छथिन। मगर एहिठाम भी सक्षम छै इलेक्ट्रिशियन सब, काम करि सकै छै। अच्छा धर्मेंद्र जी, ई कंसेप्ट कहिया एलै जे बाहरसँ आनल जाय? चूँकि ओ बुझाइ छै जे कतहु दोसर ठाम चलि आयल छै, एतेक आकर्षक बनेने छै। एहि साल किछु रहै छै, दोसर वर्ष आओर बढ़िआँ, तेसर वर्ष आओर बढ़िआँ, सब साल अहिना बढ़ि रहल छै, सुन्दर बनाबऽके प्रयास कयल जाइ छै। एकरा जे छै से ई कंसेप्ट एलै केना जे ओना कऽ आनल एना जाय? है कि यूथ सब कोनो चीज करी तऽ हरेक चीज नये करी कि ओ चेंज चाहैत रही, कोनो परिवर्तन दू, नया करू। तऽ युवा सब तऽ हमेशा अहाँके ओहि किस्मके भावना रहबे करी हुनका मनमे। आ जेनाकि महावीर युवा कमिटी 2047 सालसँ अहाँके राजदेवी पूजा करि रहल छी। ओहिसँ पहिले महावीर युवा कमिटी महावीर स्पोर्ट्स क्लब कहिके रही। तऽ ओ काज करी ओहिमे, तऽ स्पोर्ट्स क्लबके बाद महावीर युवा कमिटीके जिम्मा देलकै। तऽ शुरूमे तऽ ओते हमरा सबके भी पास क्षमता नहि रहै, मतलब आर्थिक रूपसँ सबल नहि रही या ओहि हिसाबसँ हमसब कलेक्शनो नहि कर पबी। राजदेवी मंदिरोके जे अवस्था रहै ओते नीक नहि रहै, मतलब जे जे गुठी संस्थानके अधीनमे है ओ राजदेवी मंदिर, मगर गुठी राज्य ओहिके प्रति एकदम कोनो अथी नहि, अहाँके उदासीन एकदम, नहि एगो बजट देनाइ, नहि कोनो काम करनाइ। तऽ कनि शुरूमे दिक्कत रहै। शुरूमे तऽ हमसब पतंगा वगैरह साटिके लोकले बिजली मरकरी सब लगाके अहाँके राति भर अहाँके बाँस सब अच्छा, अपने ई काज अहूँ केने छियै? जे हमहूँ करली। करले छी बच्चामे। हम तऽ ओना बहुत छोट रही, हमर भाईजी सब लागल रहलखिन हँ, हमर पशुपति प्रसाद साहब भाईजी के नाम रहलखिन हँ, बहुत ज़्यादा एक्टिव के। महावीर युवा कमेटी में कहू तऽ अध्यक्ष क्यों बनती मगर पशुपति जी के एगो अलग योगदान रहे, उनका अलग पहचान रहे। उनका लोग कही कि पिलर है महावीर युवा कमेटी के, कैला निस्वार्थ वो काम करथिन और सबके मान सम्मान करती। अध्यक्ष निस्वार्थ कर दिया, दूसरा आदमी स्वार्थ नहीं ना, निस्वार्थ मतलब कि एकदम तन मन घरो छोड़ देगी। ओहि समय घरे से माई माई बाबूजी सब केतबो बात कहलक तऽ तैयो राति भर ओहिठाम रहनाइ, मतलब एकदम दोसर लिंक रहलखिन कि। तऽ अध्यक्षो जी सब जे है उनका बहुत प्रोत्साहन करलकै, जे जिनका कार्यकाल में जे अध्यक्ष बनलखिन सब उनका प्रोत्साहन दे। तऽ वही प्रेरणा से हमहूँ अहाँके महावीर युवा कमेटी में सक्रिय भेली। बच्चा से भाईजी के साथे हमहूँ जाइ तऽ हमहूँ पतंगा साइड दी, किछु कऽ दी। अच्छा, शंभू भाई जी अहाँके जेठका भैया छलखिन, वो महावीर में नहीं रहथिन? नहीं, वो नहीं रहलखिन, वो जी नहीं, जो जेसी लाइन्स में रहलखिन, रामो में नहीं रहे। आ पशुपति भाईजी हम रहलखिन। आ तो उनके प्रेरणा से हम अहाँके राजदेवी मंदिर में एलियै। केकरा कार्यकाल में अपने सदस्यता लेली? हमरा रामा जी के कार्यकाल में आयल छी हम। हाँ, दोसरे कार्यकाल में। और ओहिके बाद अहाँके जे है देखली हम कि भाईजी सब करै छै तऽ हमहूँ वही हिसाबसँ अहाँके सक्रिय होके सब काज करे लगली। आ जब नया नया चीज़ लाबेके बारी अयलै तऽ हमहूँ कनिका शुरुएसँ एगो मतलब इनर्जेटिक दोसरे टाइपके नया करू कहिके हमरो मनमे भावना रहे अहाँके। तऽ कभियो केओ संयोजक बने तऽ ओकरा राय विचार दी या सलाह करी, साथी अपने उम्रके बने तऽ ई सिलीगुड़ीसँ लाबे पड़तै फूलके काम या दरभंगासँ ई लाबे पड़तै कहिके हम सलाह दी। मगर जब जब जे अहाँके दशहरा समाप्त होइ तऽ एगो संयुक्त बैठक होइ, समीक्षा होइ ओहिमे। अच्छा। कि हमर सबके त्रुटि की भेलै, कहाँ कमी कमजोरी, कतऽ बढ़िआँ कतऽ। तऽ ओहिठाम हमेशा 3-4 गो चीज पर अहाँके बात होइ। अच्छा। कि मतलब अपना सबके एतऽ त्रुटि है, जेना अष्टमीके बाद जे अहाँके कोनो कार्यक्रम नहि हो पबैए, सुनसान भऽ जाइए। ओहिके बाद अहाँके आब चाप बढ़ि रहल है, ठिया केना बनतै, प्रांगण खोजिके लागी छोट भऽ जाइए, हाँ दशमीमे केना भव्य करबै। तऽ ई बात सब हम रिमाइंड करी, अपना मनमे रखी। हाँ, एनाहिते काज करत करत हमहूँ विभिन्न संयोजक सबमे काज करली। जब हमरो अवसर मिललक उपाध्यक्ष बनेके अहाँके, तऽ हमहूँ उपाध्यक्ष बनली। तऽ हमर अध्यक्ष रह शंभू, स्वर्गीय शंभू प्रसाद साह, मगर ओ सब जिम्मेवारी हमरे देलकै रहलखिन हँ। तऽ ओहि समयमे हमरा बहुत काम करैके अवसर मिललक। तऽ ओ जते भी चीज फीडबैक सब रहै ओ हम पूरा करैके, हमर एकेटा कंसेप्ट रहै कि ई फीडबैक सब हमरा पूरा करैके। तऽ हम उनका कन्विंस करिए कि अपना सबके दशमीके लागि रावण वध कार्यक्रम करे पड़तै, बहुत दिनसँ चर्चा हुई। तऽ शुरूमे ओ कहलखिन कि नहि केना होतै, बहुत खर्चा होतै ओहिमे, जी 4 लाख 5 लाख खर्चा होतै, केना होतै। तऽ हम कहलियै तू हिम्मत कर न, हम व्यवस्था करबै, हम बात करै छी 2-4 लोकसँ। तऽ हुनका कन्विंस करली, फेर अहाँके दरभंगा जाके बात करली ओकरा सबसे, मतलब बनाबे वाला कैला एनी कारी नहि रहै अहाँके, तऽ दरभंगेसँ लाबे पड़लै। तऽ ओकरा सबसे बात करली। तऽ ओहि समयमे अहाँके 1.5 लाख रुपया खर्चा भेल रहै, मतलब आइसँ 10 साल जते भऽ गेलै। 1.5 लाख, आब 1.5 लाख रुपया बहुत बड़ा अमाउंट रहे। आब कतऽसँ 1.5 लाख रुपया, तैयो हमसब कन्विंस करली दाता सबके, कते उद्योगपति सबके कहली, इनकेस बादमे सहयोग करैवला किछु लोक सब अपन हाथ बढ़लकै तऽ हमसब सब कार्यक्रम करली। मगर ओ कंसेप्ट हमरे अहाँके लायल है। अच्छा। तऽ ओहि बेरसँ अहाँके रावण वध हम उपाध्यक्ष रही, मगर हम अहाँके शुरुआत करली। ओहिके बाद अहाँके खोइछ भरैमे समस्या होइ प्रांगणमे, तऽ ओहो हमही अहाँके परिवर्तन करबेली अपना कार्यकालमे उपाध्यक्ष रही। तऽ हम कहली कि बाहरमे एकरा ले जाय पड़तै, से ई बहुत दिक्कत होइ आ समस्या होइ अपना सबके। ई अगर प्रांगण खाली भऽ जेतै तऽ अपना सब आओर सिस्टमेटिक रूपसँ जे श्रद्धालु भक्त सब पूजा करै ओ आरामसँ पूजा करतै, नहि तऽ आदमी अहाँके पूजा नहि कर पबी। तऽ ओकरा फेर बाहर ले जाके व्यवस्थापन करली, ओहो सफल भेलै। ओहिके बाद ठेयावला भी हमरे कार्यकालमे भेलै, जे 4 टा ठेयावला। अहाँके अध्यक्ष? नहि, उपाध्यक्ष। हम उपाध्यक्ष रही आ ओ अध्यक्ष रहलखिन शंभूजी। तऽ हम रामा बाबाके कहली कि केना बाबा केना होतै, तऽ रामा बाबा कहलकै नहि भऽ सकै, केना नहि होतै, जे हमसब एना विधिवत अहाँके पूजा पाठ कऽ के 4 गो बना सकै छी। तऽ ओकरा हमसब बैठके राम महावीर मिलके 4 गो के व्यवस्थापन करी, आइ सफल रूपसँ ओहो काज भऽ रहल है। ओहिके बाद अहाँके महाप्रसादके कॉन्सेप्ट भी हमरे लायल छी। अहाँके महाप्रसाद कारण सुस्नाद हो जाए तऽ हलुआ पूरी वाला कार्यक्रम वही पड़लै, कैलाकि आब अष्टमीके हरास रही, नवमीके लोग घरमे खैलक पीलक, दशमीके आयल तऽ अहाँके मन्दिरमे दर्शन उर्शन करलक, रावण वध देखलक आ ओनाहिते लोग चलि जाइ। तऽ 10 दिनके एगो प्रसादके रूपमे लोग घरे लेके जाय, तऽ हलुआ पूरीके कंसेप्ट हम लेली। तऽ अहाँके शंकर शाह जी है फर्स्ट दाता है वहाँ के डेली एक्सप्रेस के। अच्छा। जे संचालक है, तो उनका कन्विंस कर ली, तो वो कहलकै ठीक है हम सब खर्चा देबी। तो वो उनका कार्यकाल 10वीं दिन मने प्रसादी प्रसादी वितरण हुई, हलवा पूरी, ओ लास्ट प्रसाद बुझू ने मतलब राजदेवी माताके, तऽ ओहो चीज सफल अहाँके भेलै, अभी तक बढ़िआँ नीकसँ चलि रहल अइ। तऽ एहि किसिमके ओहिके बाद अहाँके हम मेलो लेली अहाँके अथीवला, अपना कार्यकालमे अध्यक्ष रही तऽ अहाँके वैष्णव देवी नया चीज रही, लोकके बहुत बढ़िआँ ओहिठाम लगलै, अलै तऽ एकदम रमणीय, लोकके आओर एट्रैक्शन बढ़े लगलै, अहाँके बाहर बाहरसँ लोग आबे लगलै। तऽ ओनाहिते नया नया चीज करैके अवसर मिललै आ ओ हमसब नीक ढङ्गसँ करली। सम्पूर्ण महावीर युवा कमिटीके सदस्य लगाके पदाधिकारी सब सहयोग करलकै आ सफल भेलै ओ कार्यक्रम। जी स्वाभाविक छै, धर्मेंद्र जीके दर्शकबिन बहुत योगदान छै, खास कऽ हिनकर एकटा आओर विशेषता की छै तऽ दाता खोजैमे माहिर आदमी छै, पैसाके अभाव नहि होबऽ दै छथिन, ताहि दुआरे सेहो हिनकर कार्यकाल जे छै से बहुत बढ़िआँ रहलै, उपाध्यक्षोके रूपमे आ अध्यक्षोके रूपमे। एकर बादो हिनकर फीडबैक लेल जाइ छै जे अर्थके समस्या नहि होबऽ दै छथिन। आ दोसर चूँकि एखनो अहाँके महावीर युवा कमिटीके जे हॉल बनाबऽसँ लऽ कऽ या राजदेवी मन्दिरके जे देवाल देबऽके काज सब जे छै से मार्बल लगनाइ, सम्पूर्ण काजमे जे छै से हिनकर बहुत योगदान छै। अच्छा, पहिने राजदेवी पूजा केना होइ छलैए से अहाँके की स्मरण नहि? पहिले जखन क्लब सब नहि रहै, क्लब सब नहि रहै तऽ हम बच्चे रही अहाँके, तऽ लेकिन एहि चौक पर घर भेला घर रहै, हाँ, आब 5-7 मतलब 10 वर्षके उमेरमे जइए राजदेवी मंदिर तऽ लोग जे है मतलब डर लगे कि तऽ माइ ताबीज जैसन अहाँके बान्हि दे, लहसुन तहसुन के काला रंग के, आ कहीं जइए तऽ साथे जइए आ केकरो से बात उत नहीं करिए, दियोरी जला के आ चलि आब, हाँ कह के कहे तऽ दीदी सब जोड़े हम सब जाइए आ दियोरी दए के। आ खंडर जैसन अहाँके राजदेवी मंदिर रही अहाँके एकदम सुनसान, केओ जाइयो ला नहीं चाही, मतलब स्मेलो एकदम गन्हाई कि पुराना बिल्डिंग होला के कारण, बरसात के पानी सब जमल, तऽ हमसब जइए तऽ डरावना जैसन लबे। तऽ इहो बात हमरा जब हम पदाधिकारी बनली उपाध्यक्ष तऽ इहो हमरा भेल कि महावीर युवा कमिटी पर एगो आरोप हमेशा लगे पहिले कि ई युवा सब जे है 10 दिन अबैया तामझाम करैया आ टेंट फेंट लगेलक आ एनी ओनी करलक आ भागि गेलक। तऽ हम कहली नहि, ई चीजके हमरा चेंज करे पड़तै, ई कॉन्सेप्टके सहीमे एकरा केना हमसब नीक करल जा सकी। तऽ पूर्वाधार के काम, विकास के काम ओ हमरा कार्यकाल से अहाँके ज़्यादा भेलै शुरू। जेना अहाँके पूरामे मार्बल लगलै, ग्रेनाइट लगलै पूरे राजदेवी मंदिरमे, ओहिके बाद अहाँके शेड लागल है जे अहाँ देखै छी, स्टेज बनल है, ओहिके बाद पार्क बनलै अगाड़ीमे, ओहिके बाद अहाँके गर्भगृहमे अहाँके पूरा पित्तलके जे देखै छी ओ सब काम भेलै पिंड लंगके। ओहिमे सरेश सराफ जी हमरा बहुत सहयोग करलखिन ओ आर्थिक रूपसँ, बलराम ज्वेलर्स करलखिन, ओहिके बाद अहाँके नगरपालिकाके भी सहयोग है ओ पार्क बनाबैमे, अन्य दाता सब, मतलब बुझू ने हराहरी 2-2.5 करोड़ रुपया के काज हम ओहि समय करली हम अपना कार्यकालमे। आ बहुत सारा दाता एहन रहे जे गोप्य रूपसँ पैसा देलखिन आ कहलखिन कि हमरा ई हमर बारेमे नाम नहीं आबैके चाही, ओहन ओहन दाता सब ओ विश्वास राजदेवी मंदिर पर रहे आ महावीर युवा कमिटी पर रहे। तऽ आइ महावीर मतलब राजदेवी मंदिर देखियौ ओते सुन्दर आ व्यवस्थित लागि रहल अइ। तऽ एहिठामके सम्पूर्ण नगरवासीके दिन आ राज्यके जे काज करैके चाही, गुठीके जे काज करैके चाही ओ एहिठामके स्थानीय करि रहल छै। ताहि लागी ओ अभी जे चीज देख रहल छी ओ सम्पूर्ण नगरवासीके देन छै। सब काज के लिए सब काज के प्रशंसा भेबे करै, लेकिन राजा रानी सबके जे फोटो राखि देली ओ किया भेलै? चूँकि अहाँ तऽ मधेश आंदोलनमे गणतंत्र के अथी के लिए एकदम बहुत नारा लगबै छलियै जे गणतंत्र देश होबऽ पड़लै, मधेश के अधिकार होबऽ, चूँकि अहाँ संयुक्त युवा संघर्ष समिति के संयोजक रही, एहिपर एबे करब, मुदा राजा रानी के फोटो लगाबऽ के पाछू के की कारण रहै? जी ओहो हम एगो ओहो एगो कहानिए छै, हम बतबै छी अपनेके। आब सहीमे ओहि समय आंदोलन रहै अहाँके, आंदोलनके नेतृत्व करैके जिम्मा हमरा मिलल रहै। संयुक्त युवा संघर्ष समिति के अध्यक्ष हमरा संयोजक बनलखिन, सब क्लब से मिलके 100 से ज़्यादा क्लब हमर समर्थन में रही और काज करली, सफल भी भेली। मगर ओ हमरे कार्यकाल में वो राजा रानी के भी फोटो लगलै। तो वो जहिया हमर भैया सक्रिय रहलखिन पशुपति भैया, तो रामाशंकर अध्यक्ष रहे और रामाशंकर अहाँके एगो टाइल्स फैक्ट्री खोलले रहे, तो ओहि समय राजतंत्रे रहे। तो पशुपति भैया कहलकै एगो राजा रानी के तो फोटो बना दो, हम ओहिठाम लगायब, हाँ जे ओ लगतै तऽ कनिका बढ़िआँ लगतै। तऽ कहलकै हाँ हम बना देबै, तऽ ओ बना के अहाँके देलखिन। ताले आंदोलन सब शुरू भऽ गेलै, मतलब 1-2 साल बाद आंदोलन शुरू भेलै, तऽ लोकके हिम्मते नहि होइ ओ लगाबैके। आ ओ हमरे घरमे अहाँके ओ टाइल्सके टुकड़ा सब हमरा घरमे हमर बिछाओनके मतलब पलङ्गड़ीके तरमे अहाँके रखल रहै। तो हम कहली कि नहीं इनका लगाबे पड़ते। आ राजा स्वर्गीय भी भऽ गेल रहे, तो एगो सम्मान रूपमे रॉयल फैमिली है, मतलब अपन सबके राजा है, एगो सम्मान रूपमे मात्रे ओहिठाम हमसब राजा के पुनः आनल जाते से ओ नहीं छै। मतलब राजा तो अब ठीक है, एगो सम्मान के रूप में मात्रे हिस्ट्री है, वो इतिहास है, इतिहास के मेटाबियो के नहीं चाही। कैला कि बाहर के लोग अते तो बुझते ना एहिठाम राजा ई सब रहली कह के, तो हमर उ नहीं है, मतलब राजतंत्र के फेवर के बात नहीं, मगर राज परिवार के प्रति आस्था। कैला कि राजा जब वीरेंद्र रहे तो वो एकदम उदार रहे, जते कम मतलब योगदान दे के वो सब चीज छोड़लखिन। हमरा बुझाय दोसर राजा रहते तो ओते इजीली नहीं अहाँके छोड़ते। एकटा और अपने के ओकरा आलोचना कहिए या समर्थन कहिए, कारण अहाँके बोल्डनेस है, कोनो बात के जे छै अहाँ डेराइ नहि छी, निर्धक्क भऽ कऽ ई अहाँके खुशबू अइ। जनकपुरमे दूटा बात अबै छै जे जनक जी के कुलदेवी राजदेवी छथिन कि नहि छथिन। ओना ओहिठामके संत महंत हम काल्हिओ खन राम बाबाके इंटरव्यू करैत छलहुँ तऽ ओ कहलखिन नहि हम तऽ जनकके कुलदेविए जकाँ मानै छियै, चूँकि रामजीके दरबारमे दोसरके देवी टिकिए नहि सकैए, कमजोर देवी तऽ अहाँके कमजोर जे शक्ति हेतै ओ टिकिए नहि सकै छै, ओ तऽ तेहने देवी हेतै जे रामोजी हुनका पूजा कऽ सकै छै तखने अहाँके कऽ सकै छी। तऽ राम बाबाके तऽ एकदम स्पष्ट धारणा छै। लेकिन जनकपुरमे तऽ दू रङ्गके मत अबै छै, केओ कहै छै कि जे जनक जी के कुलदेवी नहीं छथिन, कोनो देवी छथिन, केओ कहै छै कि जे जनक जी के कुलदेवी छथिन। अहाँ तऽ एकदम सीधा लिखाइए देली जनक जी के कुलदेवी, आब कोनो समस्ये नहीं रह देलियै, ई केना संभव है? जी बहुत बहुत धन्यवाद, बढ़िया अहाँके प्रश्न करली। आ ई चर्चो के विषय है, सही में पूछबै तऽ हमरो ई चीज़ के जानकारी नहीं है, आ न मतलब एहि पर छलफल होनाइ बहुत जरूरी है। मगर जे जोन समय में हम अध्यक्ष बनली तऽ अहाँके सम्पूर्ण जीर्णोद्धार भेलै, तऽ मंदिर के नाम तऽ ओहिठाम होइ पड़लै, आ नाम एहन होइ कि मतलब कहियो ओकरा मिटाबे नहीं, पेंट नहीं करे पड़े। तऽ हम काठमांडू के भक्तपुर में अहाँके ऑर्डर देलियै पित्तल पर राजदेवी मंदिर के नाम अहाँके लिख के ओहिठाम लगाबे के। तऽ हम ई बात के चर्चा करली तऽ रामे बाबा लग गेली, रामे बाबा के कहली बाबा के एना एना उहे छथिन आ गोटी संस्थान ओते मतलब रहबो रखबो नहीं करी। तऽ रामे बाबा के पुछलियै कि एना एना राजदेवी मंदिर के नाम लिखे के है, से सही में ई राजा जनक के कुलदेवी छै? तऽ ओ एकदम प्रष्ट रूप से कहलकै हाँ कुलदेवी छै। तऽ वही आधार पे हम लिखबेली। लोग तऽ बड गारि पड़ल। अभी अभी बात करै छै, अभी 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 जे है ई बात के अनुसंधान भऽ रहल लोग के, मतलब एकदम अथियो रही मन में कि आखिर है की आई पर होइयो के चाहिए। अगर वो सुधार करे पड़ते तो महावीर युवा कमेटी वैसे पिछाड़ी नहीं होती, मगर एकर प्रमाण हो पड़ले, एकर ज्ञाता सब बैठ के, आ हमहूँ सब ओते बात नहीं बुझी जे एकर जे एक्सपर्ट सब उनका बैठा के अगर सही में है तो लिखल जाते, आ नहीं होते तो ओकरा परिवर्तन करल जा सकी, भूल चूक भऽ सकी तो ओकरा सुधार करे लागी महावीर युवा कमेटी तत्पर है। हम सबके एकदम अहाँके बाचा करै छियै अहाँके स्टूडियो से तहियो कऽ सकै छलियै जी, कहियो माने जहिया अपने ओ लगेलियै तहियो कऽ सकै छलियै कि नहि? लेकिन ओहि समय बोल्डनेस नहीं, तो वही समय में कहलखिन हो कि आ ओते विरोधो नहीं अले, वो तो 1-2 साल से विरोध आबे लगले, ओहो तो कमे आदमी, हाँ बहुत कम आदमी, 1-2 साल से मात्र आले, वही समय क्यों विरोध निकल। सामान्य लोग की छै ओतऽ जे जाइ छै तऽ हुनका जनक के कुलदेवीए जकाँ बुझै छै? हाँ बुझै छै लोग, कहै कि जनक के कुलदेवीए छथि कहि के, मने आ कतबो कहबै जे नहि छै तैसने। फेरो कते आदमी कहि रहलै कि 3 सरकार जे रहै तऽ ओहि समय राजदेवी मंदिर के अहाँके जे व्यवस्थापन भेलै ओहिठाम, तऽ ओ सब बलि प्रथा के लागी ओहिठाम बैसैले कहि के राजदेवी के सेहो लोग सब कहै, हम सब सुनली जेना। तऽ आब की ओहिमे सच्चाई है? कैला 250 वर्ष के इतिहास है राजदेवी मंदिर, 200 वर्ष के, अहाँके जानकी मंदिर से ज़्यादा पुराना है राजदेवी मंदिर। ताहि लागी आब ओ 3 सरकार के समय में केना की भेलै ओ तब बैस के जे इनकर सब जाने वाला एक्सपर्ट सब विद्वान सब उनका सबके बैस के एहि पर गंथन मंथन कऽ के जब करथिन तभिए पता चलतै। जी गंथन मंथन के जरूरत छै। ओहिके लेल माने महावीर युवा कमेटी कोनो रिजिड नहि छै, चूँकि आधिकारिक व्यक्ति धर्मेंद्र जी के नहि मानबै सेहो बात नहि छै, चूँकि पूर्व अध्यक्ष छथिन, अभिभावको छथिन ओहिठाम, आ लिखाबो वाला वएह व्यक्ति छथिन। ओ कहै छथिन हमरा सबके फिरतो लेबऽमे कोनो दिक्कत नहि है, लेकिन सही प्रमाण के सहित आबऽ पड़लै जे यथार्थ की छै। धर्मेंद्र जी हाँ जी किछु कहै छै? हाँ हम एगो चीज और कहला चाहै छी कि जनमानस में सबके तऽ नहि जे बुझै छै, जे मगर किछु लोग के की लगी है कि महावीर युवा कमेटी जे है अपना कस्टडी में राम मंदिर राजदेवी मंदिर के धऽ लेलै, मगर हम सब एकदम निस्वार्थ रूप से व्यवस्थापन मात्र देखै छी। ओहिमे जते चीज होइ है ओ विधिवत होइ है, आ ओ जेना हर तालिका सब अभी है तऽ ओ गुठी के अभी तालिका की गुठी के ऊपर पूरा नेपाल में जाई, जत्ता मठ मंदिर सब जगह जाई, आ वो तालिका के हिसाब से जत्ते कार्यक्रम होई, जत्ते भी पूजा पाठ के कार्यक्रम, हम सब खाली व्यवस्थापन के जिम्मा लेने छी। तालिका के कनि फर्को भेलैए मिथिला पंचांग के, कनि कनि फरक भेलैए। मंदिर के अपन मंदिर अपन करलखिन एहि बेर, मगर हमर सबके ओहिमे कोनो अहाँके इंटरफेयर नहि छै। ओ अपन मंदिर रामे बाबा करै छनि आ गुठी संस्थान करै, हमरा सबके जे देलक ओ सब हमसब अहाँके सार्वजनिक कऽ देली। तऽ हम ई कहबै कि मतलब जनमानसमे कि कमसँ कम लोग ई महसूस करो कि आइ महावीर युवा कमेटी के स्थानीय युवा सब सक्रिय है तो मंदिर के एहन व्यवस्थापन एहन सब चीज सुंदरता बढ़लै है। आइ अगर गुठी संस्थान के अधीन में रहला के बावजूद कोनो निकाय ध्यान नहीं दी, कोनो किस्म के चास वही पर लोग कैला कि नहीं बजी, गुठी संस्थान पर कैला नहीं दाबब। अगर काल्हि गुठी संस्थान एहिके बढ़िया व्यवस्थापन करतै तऽ महावीर युवा कमेटी ओहिठाम रहनाइ जरूरी नहीं। महावीर युवा कमेटी बहुत सारा काज कऽ सकै छै, पूजे पर हमरा जिम्मा लेबे पड़तै से नहीं, वो तो वही समय नहीं रही तो हम सब व्यवस्थापन कर ली। मगर आइ अगर गुठी सक्रिय रूप से ऐसे निक व्यवस्थापन करते तो हम सब छोड़े के लागी तैयार। गुठी की कहै छै ई बात? तऽ गुठियो लग अहाँ सब मीटिंग में रखै छियै? गुठी तऽ आश्वासन मात्र दे मगर छु गर छु, मगर हमरा सबके नाम से अहाँके पैसो उठा लै छै। जेना राजदेवी पूजा हम सब करै छी, मगर गुठी के हिसाब में भी राजदेवी मंदिर के नाम पर पैसा उठा ली, जे एक पैसा नहीं मिली छै अहाँके। जी जी। यहाँ तक कि रामे बाबा के जे अहाँके किछु पैसा सब देत रहलियै दक्षिणा के रूप में, दक्षिणा उहो आइ काल्हि कम कऽ देली। पहिले के तलब की दक्षिणा, तलब आ दक्षिणो दुनू कम कऽ देली। पहिले कहियो तऽ अभी बोके बलि पर ओ सारा डिपेंड है, अहाँके जते भी छागर चढ़ी वही के पैसा अभी सही पर व्यवस्थापन सब भऽ रहल है। अगर उ नहीं हो तऽ अहाँके और दिक्कत हो, समस्या होती। जी, प्रसंग तऽ अपने बढ़ा देलियै। 300 रुपैआ के लऽ कऽ जे छै से कनि किछु विवाद सब होइ छै। आइ धर्मेंद्र जी अध्यक्ष रहितै तऽ सामाजिक सञ्जालमे तऽ किछु जुहारी होइतै, लेकिन एखन कनि एहि कातसँ चुपचाप छै, शान्त छै, उम्हर से एकदम भऽ रहल छै जे 200 से 300 कऽ देलकै। देखियौ, आलोचना करनाइ बढ़िआँ बात है, नीक पक्ष है, ई सबके हमसब पॉजिटिव लै छी, मगर किछु साथी सब की पूर्वाग्रहित होके सब चीज करै छै कि, आ ओहो यूथ सब, युवा सबके तऽ एक दूसरे के साथ दे के तब ने आगे बढ़तै, तऽ अहाँके समस्या बुझे पड़तै। हम कहै छी ओ 300 रुपया नहीं होतै तऽ व्यवस्थापन केना होतै, कहाँ से अहाँ करबै? राज्य देवे लागी एकदम निष्क्रिय है, बाजार के अवस्था ओ नहीं है। लोग कहै कि बाजारमे अहाँ सबके इमेज पहले जैसा नहीं रहि गेल, ताहि लागी अहाँ सबके चंदा नहीं। बाजार के अवस्था देखियो ना, अहाँ अपने एगो व्यापारी जी, अभी बाजार के अवस्था की है। एहिठाम कारिक बाबा के जे चढ़ी तो ओहिठाम 500 रुपया सुनै छी लै एकटा खस्सी के छागर के, तऽ स्वाभाविक रूप में एहिठाम 300 रुपया करल गेल तऽ 10 वर्ष के बाद करल गेल। जबकि कहीं भी अगर एगो घरो अहाँ भाड़ा में लै छियै तऽ 2 साल पर अहाँके 10% बढ़बै, 1 साल पर बढ़बै छै। तऽ ई कोनो बेसी पैसा नहि, व्यवस्थापन के हिसाब से कोनो बड़का अमाउंट नहि। आ ओकरा 2 जगह डिवाइड करी, ओहिके बाद अहाँके एक्सपर्ट सबके लाबे पड़ी खस्सी काटेके लागी, ओकरो सबके पैसा देबे पड़ी। जेना पूर्व जे अहाँके कर्मचारी सब है जचुकालीके, ओकरा सबके हायर करै छी हमसब, गोठी संस्थानके कर्मचारीके हायर करै छी, टिकट जे अहाँके काटी ओकरा सबके पैसा देबे पड़ी, किछु पैसा रामे बाबाके देबे पड़ी छै। तऽ बहुत सारा खर्चा है ओहिठाम, तऽ ओ खर्चाके हिसाबसँ हमरा सबके ओ तऽ हमसब अपन जे हमर सबके महावीर युवा कमिटीके कॉम्प्लेक्सके जे पैसा है, जे भाड़ा भी ओहो पैसा लगबै छी हमसब। 1100 रुपया मंथली दै छी, ओहो पैसा ओहिमे। मंथली की वर्षमे? वर्ष में हमसब 1100 रुपया दै छी, ओहो पैसा लगबै छी। अनेक दाता सब पैसा दै छै, ओतबा पैसा से होइवला है नहीं होते, ओहो कम पैसा है। तो सब क्या विरोध करै छै? विरोध करनाइ कुछ लोगके मतलब आदते है ओहन विरोध करनाइ, मगर ओकरा हमसब सकारात्मक रूप से लै छी। विरोध होनाइ जरूरी बात है, मगर ओ बुझे पड़लै ओहि बातके कि आके हमसब कही कि अहाँ सार्वजनिक नहीं। एहिठाम 500 मेम्बर है महावीर युवा कमेटीके, आ हरेक बेर साधारण सभा होई, ओना 6-6 महीना पे होई इंटरनल, मगर वर्ष में एक बेर साधारण सभा होई। आ एक एक पैसा के हिसाब हमसब देखै छी लिखित रूप में, सब सदस्य के दै छियै, ओहिके बाद प्रेस कॉन्फ्रेंस करके प्रेस में भी दै छी। तऽ अगर ओतऽ असंतुष्टि होई कोनो साथीके तऽ क्लब में आके भी कहि सकी, या जहाँ ओकरा संबंधित जगह है ओतऽ जाके उजरी भी डालि सकी कि महावीर युवा कमेटी एहिठाम। मगर ई अहाँके बदनाम करनाइ, यूथके क्लबके बदनाम करनाइ, एहि किस्मके काम नहि करके जो जहाँ जतऽ छथि ओ हुनकरो चौक पर जहाँ घर छै ओहिठाम मंदिर है। जेना महावीर युवा कमेटी अपन राजदेवी मंदिरके जिम्मा लेले है, ओनाहिते ओहो साथी सब अगर ओहि मंदिरके ओहि पौआके अगर जिम्मा लेथिन तऽ एनाहिते भव्य होथिन, आओर लोग बाहर से अतै। तऽ जे ऊर्जा ओ सोशल मीडियामे यूज करै छै, हम हुनका सबके कभी कम से कम अहूँ सब किछु किछु जिम्मेवारी लू, खाली आलोचना से नहीं होती। लेकिन एकटा बात कहै छी जे ई पैसा जे छै से बढ़ायल गेलै ओ चुनरी ओढ़ाबऽ वाला के लेल, चुनरी जे छै से जकरा आयल मेयर के माननीय सबके ककरा ककरा चुनरिया छै, जकरा अहाँके राजदेवी मंदिरमे ओ सब कोनो योगदान नहि करै छै, जे निर्णय कऽ कऽ नगरपालिका जे छै से किछु पैसा एहि मेलाके लेल करितै, प्रदेश सरकार किछु मेलाके लेल छुटियबितै, ओ सब नहि छुटियबै छै। आ ओकरा सबके जे छै से चुनरी ओढ़ाबऽके लेल हजार के हजार आदमीके चुनरी ओढ़ायल जाइ छै, ताहिके लेल कयल जाइ छै, तेहनो बात अबै छै। नहि, ओहन तऽ कोनो किस्मके बात नहि। आ दोसर जे चुनरी एना है कि चुनरी हमसब जे है आब एगो प्रसादके रूपमे भी राजदेवी के मंदिरमे आयल है तो माता रानीके एगो प्रसादके रूपमे हमसब चुनरी, आब केओ अतिथि हली तऽ ओकरा सम्मान करबै सेहो बात नहि। 10 दिन के एते बड़का कार्यक्रम अहाँके नहि सहयोग करी तऽ अतिथि केना, और आर्थिक रूप से नहि करी मगर और हिसाब से तऽ करी। अहाँके नगरपालिका स्वीपर भेजबे करी, बारूण यंत्र दैयै अष्टमी के दिन, और व्यवस्थापन सब बिजली उजली के व्यवस्थापन करी, पोल उल में बॉल सब लगी, अगर उनको सबके योगदान है, विद्युत के योगदान है, खाने पानी के योगदान है, अहाँके राजनीतिक पार्टी सब भी सहयोग करी नहि करै छै जोन हिसाब से, आर्थिक रूप से नहीं करी मगर और हिसाब से आइ कोऑपरेशने करै छै। महावीर युवा कमिटी के मतलब राम महावीर नीक काज करी, ओ कोऑपरेशन करै छै, ओ एगो सम्मान तऽ ओ एलखिन तऽ ओकरा सम्मान नहि करबै। उद्योगपति सब जे हमरा सबके पैसो दै, आर्थिक सहयोग करी, तऽ ओ सब मन्दिरमे अतै तऽ ओकरा सम्मान नहि करबै तऽ आओर हरास भऽ जेतै लोकके, तऽ इतना सहयोग करै छै तैयो जाइ छै तऽ ई सब वास्ता नहि करी, तऽ ओ तऽ कनिका है। हाँ, चुनरीमे जे खर्चा है तऽ ओहिमे बहुत सारा स्पॉन्सरो रही। अच्छा, अहाँके बहुत सौजन्यो देगी। कते चुनरी बटाइत हेतै? अब ओना एग्जैक्ट नहीं कहबै मगर 1000 2000 तऽ बटाइते होते, में कम नहीं। हजार 10 दिन के जतेक दिन हो राति खन के बटाइते रहल, ओ प्रसाद के रूप में हमसब बाँटै छी। ओहिमे कोनो एहन ई नहि है कि चुनरी ओढ़ा देली आ ओ भऽ गेली। एगो प्रसाद माता के दरबार में काल्हि ओहो अपना फैमिली लग गेलखिन, जेना अहें अयली दर्शन करके, अहाँ घर में जब ओ चुनरी लेके तऽ घर के आदमी कते प्रसन्न होई कि हाँ हमर मतलब श्रीमान के एहन हुई, मतलब जाइ छै तऽ एहन सम्मान मिली, तऽ एगो ओ एगो भावना मिली। आ ओहि हिसाब से लोग अयलक मंदिर में तऽ आस्थो रखलक, हमरा सबके सहयोगे करै छै, तऽ ओ कोनो ओहि रूप से हमसब नहि करै छी, ओ एगो सम्मान के रूप में मात्र सम्मान मात्र करै छी। ओहिठाम अहाँके अबै छै तऽ प्रसाद, प्रसाद सम्मान नहि, प्रसाद प्रसादे कहल जाउ, प्रसाद के रूप में कऽ रहल छियै। दर्शकबिन, ई धर्मेंद्र शाह जी छथि, हमसब मॉडल खबर में बातचीत कर रहल छी राजदेवी पूजा आ महावीर युवा कमिटी के योगदान के विषय में कऽ रहल छी। महाअष्टमी राति की सब होइ छै, अहाँके अहाँ कोन नजरिसँ देखै छी महाअष्टमी राति केना व्यवस्थापन होइ छै? सबसे बड़का चैलेंजिंग हमरा सबके महाअष्टमी होइ, कैलाकि अहाँके बलि प्रदान कार्यक्रम जे सफल भऽ गेल तऽ अहाँके पूरा कार्यकाल अध्यक्ष के मतलब सफल है, आ ओ कार्यकाल जब तक नहि रहलक तऽ अहाँके डर रही मनमे, ताहि लागि ओ बहुत बड़का चैलेंजिंग है। सुत अहाँके नींदे नहि लगत। अच्छा, आ सुते नहि पबै, एते बड़का ओ अहाँके एगो मतलब अहाँके जिम्मेवारी है जी। तऽ शुरूमे अहाँके सप्तमीये से शुरू भऽ जाइ, फूलपातीके दिन से अहाँके पूरा भव्य श्रृंगार भेलक, प्रसादके कार्यक्रम अहाँके राइते से शुरू भऽ जाइ 12-1 बजेके बाद, 12:30 बजेके बाद, तऽ ओहो कम नहि रही। अहाँके लाखों से लाखों लोग अहाँके लड्डू चढ़ाबै अबै छै, ओहिके व्यवस्थापन, ओहिके बाद तुरन्ते सर सफाइ कऽ के अहाँके बलि प्रदानके व्यवस्थापन, ओते लोकके मैनेज करनाइ, ओते अहाँके आयल ओकरा निःशुल्क भोजनके व्यवस्थापन करनाइ। हमसब निःशुल्क भोजनो व्यवस्थापन कर लै छी महावीर युवा कमिटीके, राम युवा कमिटीके तरफ से, जे अहाँके राम युवा कमिटीके प्रांगणमे जे अते अहाँके बोका लेके ओकरा निःशुल्क अहाँके खाना मिलतै, तऽ ओ बहुत बड़का चैलेंजिंग है। मगर ओहिमे अहाँके सम्पूर्ण क्लब सब एहिठामके स्थानीय वासी, एहिठामके स्थानीय क्लब सब सहयोग करै छै आ सफल भऽ रहल छै माता रानीके कृपा से। अच्छा, कते आदमी खास कऽ बलि प्रदानके समयके कनि व्यवस्थापन केना करै छी से कनि के एना है कि ओहिमे अहाँके पहिले सबसे पहिले तऽ विधिवत पूजा करै छथि रामे बाबा, जे ठियाके पूजा भेलक, भीतरमे बलि देबैके पूजा भेलक, ओहिके बाद अहाँके ठेया सबके व्यवस्थापन हमसब रखली। ओहिके बाद राम युवा कमिटीके साथी सब अयलक, एकदम गाजा बाजाके साथे ओकरा स्वागत करली। ओहिके बाद जब बलि प्रदान भेलक भीतरमे, काठमांडू से अहाँके अबै छै खबर। अच्छा, बलि देबैके लागि, तऽ ओहिठाम से आयल तऽ रामे बाबा हमरा सबके कहलक तऽ पहिले 5टा छागर राजदेवीके पीढ़ी पर चढ़ै छै, आ तब ओहिके बाद जते श्रद्धालु भेल हुनका छागर शुरुआत होइ, आ ओ एकदम नियम निष्ठा से काम होइ अहाँके। आ 1 मिनटमे अहाँके 17 से 18 गो छागर चढ़ै छै। 1 मिनटमे 17 से 18? काटे वाला कते आदमी रहै छै? काटे वाला एक आदमी मात्र, एक बेर में, माने एकटा ठेहा पर एक आदमी, ओ फेर ओकरा सपोर्ट में मशीन नहीं रहै छै, मशीन आदमी रहै, आदमी रहै। अहाँके नेशनल ज्योग्राफिको कहले है कि एते स्पीड में काटे वाला वर्ल्ड में मशीनो नहीं काटि सकी जते ई काटि रहल है। फेर तऽ प्रोफेशनल आदमी सब नहीं रहै छै? प्रोफेशनल तऽ प्रोफेशनल सब करिते करिते, जेना हम कहली ने जच्चू काली के पुरान लोक सब जे ओ सब पहिले से छागर ओहिठाम चढ़बत रहलियै, गुठी के किछ ले, ओकरा सबसे हमसब सीखले छी। लेकिन मने एतऽ के क्लब सब तऽ प्रोफेशनल नहि कहि सकै छै, एहि दुआरे जे और दिन तऽ नहि कटै छै। माता रानी के कृपे छै कि एगो हुनकरे छै जे सब चीज सफल रूप से भऽ रहल छै। मने 1 मिनट में 17टा केस। अच्छा, अहाँ की करै छलियै जे अध्यक्ष नहि रही तैयो अध्यक्ष भेलाके बाद एखन अहाँके की भूमिका छै? एना हमहूँ सक्रिय रहै छी, मगर बलि जतऽ होइ छै ने ओतऽ हमर हर्ट्स काम नहि करैए, हमर हिम्मत नहि काम करैए। हम आइ तक ले अहाँके जतऽ बलि चढ़ी ओतऽ हम नहि जा पैलियै, मतलब गेली एनाहिते दर्शन कऽ लेली, हम चलि गेली। ओहि बाहरके जे व्यवस्थापन, ओहिके बाद व्यवस्थापन जते ओ सब जिम्मा लेली। आइ काल्हि ओ सब सीसीटीवी कैमरा मोबाइलमे अगर देखके वॉच करैत रहली, साथी भाइके स्वयंसेवक सबके कहली कि एना एना करू, एना जतऽ अपन जरूरी पड़ल ओतऽ तुरन्त जाके ओहिठाम कोर्डिनेशन करली, काम करली, ओहि हिसाबसँ काज भऽ रहल अइ आ सब बढ़िआँसँ सिस्टमेटिक भऽ गेलै। तऽ आब पहिले जैसन ओ नहि, मगर अष्टमी के दिन अभियो अहाँके डर रही मनमे ई केना सफल गड़बड़, एते मास रहै छै, कतौ हुर भऽ गेलै, कतौ किछु भऽ गेलै। आ एकटा एक्शन कमिटी हमसब बनैले रहै छी, पूर्व अध्यक्ष छियै, ओ एकदम एक्टिव रहल, सब अध्यक्ष पूर्व अध्यक्ष, आ सब पर निगरानी रखले रहलक। जब तक लास्ट बलि प्रदान समाप्त नहि भेलक तब सबके हमसब बैसबो नहि करै छी अहाँके। अच्छा, महाअष्टमी के बाद तऽ आब एकटा आओर बड़े दूटा अहाँ कहिए देलियै जे रावण वध सेहो एकटा आकर्षण भऽ गेलै सौंसे नगरवासी के लेल, जे जे दूर दूरसँ अबै छै तऽ अष्टमी के बाद कहै छलै कि जे आब अपना जतऽ ड्यूटी पर छी ततऽ चलि जायब, लेकिन 2 दिन आओर अहाँ सब रोकि दै छी लोक सबके। ओ सब फेर अहू बेर हेतै तहिना? नहि, ई सब बेर होतै। आब की कहलक आब एकदम व्यवस्थापन जे है ओ एकदम बढ़िआँ से भऽ रहल है आ एक कंटिन्यूअस हमसब देबे करै छी, कोनो चीजमे पाछा नहि हटलियै अभी तक। आ रावण वध एगो बहुत बड़का अहाँके आकर्षण के केंद्र भऽ गेलै। आ ओ जगह के चॉइस हमर अपन कंसेप्ट रहे। अच्छा, पहिले जे संयुक्त युवा क्लब के बैठक भेल रहे तऽ रामानंद युवा क्लब के साथी सब और साथी सब और अन्य क्लब सब कहलकै 12 बीघा में करे के लागी व्यवस्थापन रामे महावीर देखो मगर सब काज हमही सब करबै। मगर हमसब देखली कि ओहिठाम ज्यादा कंट्रोल नहि होतै, सिक्योरिटी नहि हो पतै, ताहि लागी हमसब ओ हमरे कंसेप्ट लाइल अहाँके ओहिठाम करे के लागी अहाँके धनु सागर के ओहि पार ओहि डील पर, तऽ ओहिठाम करली हमसब आ सफल भेली आ नियंत्रण आइ 10 साल से अहाँके काम भऽ रहल है। तकर तैयारी सब शुरू भऽ गेल हेतै? हाँ, शुरू सब बनि रहल छै। ओहिठाम महावीर युवा कमिटी के कार्यालय छै महावीर चौक पर, ओहिठाम रावण वध के सब जते भी है ओकरा उठा कऽ एतऽ आनि लेतै। ओहिठाम लाके अहाँके बाँस उस के बनै है, पतग्गा सब लगा के आ ओकरा पूरा कलरफुल कऽ के राखि के ओहिके बाद ओहिमे फटाका सब लेलक, ओ सब व्यवस्थापन करलक। आ एकटा आओर आबि रहल छै जे सांस्कृतिक टोली जे अबै छै बाहरके अबै छै, एक दिन लोकल कलाकार सबके सेहो स्थान नहि देल जा सकै छै? देखियौ, प्रयास हमसब करलियै, 2-4 बेर अहाँके मिनापके साथी सबके ले जाके ओहिठाम करलियै आ भेलै कार्यक्रम। मगर की लोक किनका परिवर्तन खोजै छै, किनका चेंज करै छै, बराबर देखते रहल। हाँ, ई सब देखे सब दिनमे होइते रही झिझिया वगैरह ई सब, तऽ ओ सब मेन देखली हमसब कि गाना भी नृत्यके ज़्यादा पसन्द करी, ओ ड्रामा हिसाबसँ प्रस्तुत करी, भगवानके स्वरूप सब बनिके ओहिके ज़्यादा पसन्द करी। तऽ हम अपने कार्यकालमे ओहो अहाँके एगो एक्सपेरिमेंट करली, अहाँके कलकत्तासँ लेली कलाकार सबके जे अहाँके साँप वगैरह लैए के आयल रहे, फर्स्ट टाइम अहाँके ओ लायल रही, तऽ ओहो बहुत बढ़िआँ कार्यक्रम भेल रहे। तऽ ओहिके बाद जे देखली दर्शक सबके उहे मन पड़ै है, मतलब श्रद्धालु सबके ओहने टाइपके, तऽ एहिठाम तऽ ओसब काज करैवला बहुत कम है, मतलब ओहन टाइपके ड्रामा वगैरह कऽ के मतलब बनाके। आब राम सीताके बनी ही मिनाप बढ़िआँ काज करी, अहाँके उत्तर प्रदेशमे गेल रही, बहुत बढ़िआँ काज करले रही। मगर आब सांस्कृतिक कार्यक्रमके कनिका परिवर्तन करनाइ जरूरी। आब प्राङ्गणो हमरा सबके छोटा पड़ि रहल है, ओकर जे है ओ कार्यक्रमके बाहर ले जाय पड़तै आब, कैलाकि गैदरिंग भऽ जाइ छै ओहिठाम, पूजा करैवला श्रद्धालु सब एल साँझमे दर्शन करे तऽ कनि दिक्कत तऽ होइ रहल है। जिन पर जनसंख्या लेल की करऽ पड़तै? आब किछु ने किछु हमरा सबके प्लान करे पड़तै। आब ओ प्लानके लागि एक बेर आब समीक्षा होतै, ओहिमे हमसब अपन राय विचार सब साथी सबके लेबै। एक बेर कोशिश ओना करले रही सुरेश सराफ जी के पाला में, मगर सफल नहीं हो पौले कि आदमी जाय ला नहीं तैयार भेली। महारानी जी के कृपा है कि है मतलब लोग चाहे कि प्रांगणे में बैस के देखे, लेकिन हमसब भीड़ तो बहुत रहे छै। हाँ, गुठी के अगाड़ी में हमसब करली प्रयास, मगर सफल नहीं भेलै। मगर आब जोन किस्म के कार्यक्रम होई ओकरा बाहर ले जाय पड़तै आ निःशुद्ध रूप से जे है भीतर में जे है ना ओ मिथिला के सांस्कृतिक जे है अपना यानी के उ कल्चर प्रोग्राम के भीतर में कह के 2 रंग के कार्यक्रम रखबै, तब 2 दिन बीच में लोकल कलाकार सबके देला से तऽ दुनू चीज भऽ जेतै। जकरा ओहि टाइप के मन पड़ी ओ अतै, जे बुजुर्ग लोक सब भीतर आके अहाँके अहाँके जे भजन होतै से सब सुनते या नृत्य होतै से देखते, एके समय में दुनू कार्यक्रम। हाँ, ई पीसफुल होतै आ ओ कनिका अहाँके अथी रहतै, वार्म रहतै। तऽ ओहि हिसाब से हमसब मैनेज हम रखले छी ओहन विचार, तऽ आबे वाला समीक्षा जे होतै। अच्छा, महिला सबके खोइछ भरऽ में सेहो बड़ा दिक्कत भऽ रहल छै। किछु आदमी कहै छै जे महावीर युवा कमेटी मेला लगाबऽके नाम पर राजदेवी मंदिर के आ धनुष सागर के बीच के जो पार्क छै, ओ पार्कमे जे छै से सेहो कनि बढ़िआँ जकाँ व्यवस्थापन कऽ कऽ ओतौ महिला सबके बचाओल जा सकै छै। जे करल जा सकी, कोनो बड़का बात नहीं। मगर अब की कि खोइच एहन भऽ गेलै ने, पहिले लोग खाली प्रसाद चढ़ाबे अबै, अष्टमी के लड्डू चढ़ेल गई। आब केना भऽ गेलै, महिला सबके सब अहाँके कंसेप्टे बना लेले है कि खोइच भरैके, खोइच भरब तऽ हमरा पूजा पाठ बढ़िआँ भेल कहिके। तऽ आब एगो सब आदमी खोइच भरे लगलै, पहिले ओते संख्यामे नहीं भरत रहलियै। तऽ अभी चैलेंजिंग तऽ है बाहरमे जे है, ओना भीतरमे पहिले प्रांगणमे होइत रहली, ओकरा हमसब बाहर ले गेली, आब बाहरोमे नहीं भर रहली। आब ओकरा सिस्टमेटिकमे लाबे पड़तै केना, या तऽ 1-2 दिन पहले से नवमी तक ले जाए पड़तै। आब वो रामे बाबा से और जे ओहिठाम गणेश जी सब से, उनका सबसे सलाह कऽ के आब केना बढ़िआँ रहतै। आ दोसर कहली अपने जे मेला के दिया, ओ जे है राम मंदिर के प्रांग अथीमे जे पार्क में भरल है, ओहो किछु बस मात्रे है। आब कैलाकि ओकर जे है ब्यूटिफिकेशन के सारा मैप बनि गेलै, नक्शा बनि गेलै, नगर पालिका ओहिपर काम करैके लागि तैयार है, ओकर सब 3D वगैरह सब बनि के आ गेलै। एकदम सुन्दर पार्क बनतै आ ओहिमे कोनो किस्मके मेला भविष्यमे आब नहि लगतै। एकदम खुला रूप में रहते, बगीचा रहते, ब्रेंच रहते, ओहिठाम प्रवचन कऽ सकी आम दिन में लोग। ताहि किस्मके हमसब कंसेप्ट बनैले छी। आ ओहिमे ब्लॉक वगैरह लगाके, ग्रीनिश कऽ के, सोलार सब लगाके आ खुला स्पेस रखे। कैलाकि अभी समस्या होइगी अहाँके ओहिठाम मेला लागि जाइ है, अहाँके कनिका श्रद्धालुके भीड़ भऽ जाइ, काल्हि भगदड़ होतै तऽ डर है। ई सब हमसब देख रहल छी। तऽ भविष्यमे एहि सब पर हमसब विचार कऽ के ओकरा खुला रूपमे ले जेबै आ मेला भऽ सकी तऽ तृतीया गाछीमे ओकरा अहाँके अरेंज करे पड़तै, तेहन हमसब विचार रखले छी। जी, कनिक प्रसंग बदली। जी, धर्मेंद्र जी के एकटा छवि राजनीतिक कर्मी के सेहो छै, मधेश आंदोलन में अग्र स्थान में रहवला में एकटा अपनहु रही। जी, मधेश में खास कर युवा संघर्ष समिति के नेतृत्व अपने के लिए। आइ काल्हि शांत भऽ गेल छी, व्यवसाय में बेसी ध्यान दऽ देने छी कि राजनीति में एखन वातावरण नहीं मिल रहल छै? एना है कि सोशल वर्क में हमर दिलचस्पी राजनीतिको से ज़्यादा, समाज के उत्थान केना होई, विकास केना होई, ताहिमे हम बच्चे से एहि चीजमे हमरा मतलब समाज के विकास केना करू ताहिमे हम लागल छी, अभियो करि रहल छी। हाँ, किछु दिनसँ सहीमे शीतल छी, अहाँ सही कहलियै। आब एगो व्यवसायो हम करि रहल छी, तऽ एगो व्यापारमे आब नया होटल एगो हम प्रतिष्ठान जनक चौक पे खोलने छी, तऽ नया होइलाके कारण ओहिमे कनि समय ज़्यादा देबे पड़ै। जब ओहिके व्यवस्थापन बढ़िआँ भऽ जेतै तऽ फेर सक्रिय रूपसँ हम सोशल वर्क बढ़िआँ करबै। राजनीति राजनीतिक तऽ ओहन कोनो सोचले नहि छियै, हाँ, मगर सोशल वर्क पर ज़्यादा हमर ओ है। आब फ्यूचरमे की होतै से तऽ आब अपने सब जेना होतै से देखल जेतै। जी, दर्शकवृंद, ई छलथि है धर्मेंद्र शाह जी आ हिनका संगे बहुत महत्वपूर्ण बातचीत हमसब केलहुँ। आ धर्मेंद्र जी, और किछु कहबै पूजा के संबंध में? पूजा के संबंध में हम इहे कहबै कि सम्पूर्ण नगरवासी में पहले विजयादशमी के शुभकामना देबै आ कहबै कि एकटा बात तऽ जनकपुरवासी या एहिठामके सब लोग बुझि जाउ कि महावीर युवा कमिटीके कोनो राम मंदिर राजदेवी मंदिरके कब्जा कऽ के या ओकरा मतलब हम अपना अंडरमे लू, दोसरके पक्षपात करू, अपन घरके लोकके दर्शन करबाउ, ओहन कोनो ओ नहि। काल्हि एहिसँ नीक व्यवस्थापन राज्य करतै, गुटी संस्थान करतै तऽ महावीर युवा कमिटी पाछा हटे लागि तैयार छै। महावीर युवा कमिटी खाली व्यवस्थापन देखै छी, ओहो 10 दिन मात्रे, ओहिके बाद सब हमसब अपना संस्थामे चलि जाइ छी। ओहिठाम एकटा कार्यालय ओहो टेम्पोररी मात्रे रही कि कैला ओ नहीं रखबै तऽ काल्हि ओहिठाम ओते ज़्यादा दिक्कत होई, भीड़ भाड़ रही तऽ काम नहीं कर पबै। ताहि लागि हम एकदम एगो पूर्व अध्यक्ष आ महावीर युवा कमिटीके तरफ से कहला चाहै छी कि हम सब व्यवस्थापनके पक्ष मात्र देखै छी। काल्हि राज्य एहिके जिम्मा लेतै, गुटी संस्थान जिम्मा लेतै तऽ महावीर युवा कमिटी ओहिठाम से दोसर कार्यमे भी लागि सकै छै, से हम कहला चाहै छी। जी, दोसर काजमे सेहो लागि सकै छै, लेकिन नीक काज कऽ रहल छी तऽ हाँ, मनोबल बढ़ाबो नीक काजमे। आलोचना खाली करलासँ नहि, आलोचना करथिन मगर की है कि नीक काम करी तऽ प्रोत्साहन करू, नहि तऽ हमर सबके मन छोट भऽ जाइ कि अपन सब काज बंद करके एते काज करै छी, तैयो लोग ओहि हिसाबसँ हमरा सबके मूल्यांकन करै। अपने अमूल्य समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी, बहुत बहुत धन्यवाद। आ अपने मॉडल खबरके सम्पूर्ण टीमके विजयादशमीके शुभकामना आ धन्यवाद। आ ई छलथि है धर्मेंद्र शाह जी, महावीर युवा कमिटीक पूर्व अध्यक्ष। आ हिनक नेतृत्व एग्रेसिव नेतृत्व छलै, किछु काज महत्वपूर्ण काज सब सेहो हिनका नेतृत्वमे भेलै। आ एखनो ई अहाँके जाहि रूपसँ हिनकर सहभागिता छै, सक्रियता छै, सेहो देखऽ लायक छै। आ जाहि रूपसँ किछु दिनसँ भले ही शिथिल होइ, लेकिन हिनका लोक राजनीतिमे सेहो बुझा रहल छली जे राजनीतिमे एकदम सक्रियके सङ्ग एता। ओना कहलखिन हेँ जे एखन व्यवसायमे कनिक लागल छी, शुरुआत केलहुँ हेँ, एहिके बाद फेरसँ सामाजिक काजमे लगबे करब से कहलखिन हेँ। राजनीतिक तऽ दबल बात कहलखिन हेँ, लेकिन जे किछु एखन पूजा चलि रहल छै, अपने सब दर्शकवृन्द सेहो पूजा देखू, पूजाके आनन्द लिअ। राति खनके तऽ जनकपुर देखऽ लायक रहै छै, खासकर राजदेवी रामके बोधि माइ ई प्राङ्गण सब जे बुझाइ छै ओहिठाम जे अद्भुत दृश्य सब छै से तकर आनन्द लिअ। आ पूजा पाठ कैये रहल छी। एतेक कहैत मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।